हाँ हाँ, आबै छी, आबै छी। हे, तनिटा घरमे काम छै। दिमाग खराब, अपनो काम होबे नहि करे, बोलिते रहै छै झूठ। बस काम। रोज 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 चोट लागि जाइ छै एकदम। पप्पा, जब जौने छौ घरक गेट छोटो छै तैयो धरफड़ करलो आबै छौ। हेलो। से तोरा कोन में जर्सी पड़ी जाइ छौ, नस गिरलो बचलो आबै छौ। लागै छै घुमो बाहर धरले छै। तब को कहै छै बोल मुँह खो मुँह। अरे चिल्लर मारा, जखनी आबै छियै तखने घरम नहि मिलै छै, जखनी आबै छै तखने घरम नहि मिलै छै। अरे चिल्लर मारा, आखिर ये रहै छौ कहाँ? हमरा कपारो पर रहै छै। हेलो। बैगन। तोरा एते हिम्मत तो हमरा से बहस करना? हमरो आता हिम्मत कहूँ, हमे तो कथी बहस करबो? हम तोरा जोर से बोलले रे? हम तोरा जोर से बोललो छियै। नहीं बोलले छे तो नुनू सोचबो नहीं करिहे, सोचबो नहीं करिहे हमरा से जोर से बोले के लिए। नहीं तो नुनू जाने नहीं छे। हाँ हाँ, जानै छियै। तोरा जादे एगो साच रहै छौ ने, घर में खाने ने खाइ छौ। और इहो जानै छियै, जे दिन घर में खानो ने खाइ छौ ओहि दिन दकोनी में चोरा के लिट्टी समोसा चाटी लै छौ। तोरा के कल करे? तो की बुझै छौ, हमरो आदमी सगर के रिपोर्ट दे दै छै। आदमी की बोले छी छोड़ा ने तो आदमियो रखे छै। हाँ पप्पा, ये एगो चॉकलेट में पूरा गांव खबर बता दे छै। विश्वास नहीं छा है की खबर छोड़े? ओ सन्नी के बाप छै ने? हाँ हाँ, की भले? ओहे आके हम 1000 टका कमेलकै, वहाँ 500 रखी के 775 घर में देलकै। हेलो। ठीक छै, ठीक छै, हले निकल। ओ सुनै छै हे? की करे कीच के? आ बड़ पूजा के जान बाजार, फल सब ले लियो। हाँ तऽ दोन पैसा हाथ दे, जाइ छी हम बाजार दो। हला पैसा। 500 रुपया। आ, की की सब लेबो ये में? की की लेबो? केला लेबो, अनार लेबो, सेब लेबो, समतोला लेबो, खीरा लियो, डलवा लियो, बीनी लियो, गुड़िया ले लियो दूटा। अतने गो सामान? सब सामान ले लेबे एकदम से। हाँ हाँ, सब चीज जे जे कहलो न सब सामान ले लेबे। हाँ ठीक। ए घरम छै? हाँ, गरम छी। बाप रे, गर्मी कते छै, माथा दुखे लागले एकदम से। हैं? कतेक सामान एला? हैं? हैं? तो हमरा से हिसाब लेब हैं? नहीं लियो हिसाब मम्मी। 500 के, 500 के सौदा आइले रे चिलर मारा, 500 के सौदा आइले, समझल है? ओ मम्मी कुल्लू बनेयो पप्पा, हमरा नहीं बनबे पारबो। अरे अरे बेटा, हम कहन छियो, हम सही बोले छियो, 500 रुपया खर्चा होले बाजारो में, समझल है? अच्छा ठीके छै, की की कतेक ले ले छौ बतबू ते। चिलर मारा लागे छै मरबैते। अरे हे देख, तोरा जोड़ा दे छियो, जोर बड़ा जे भटर भटर करे जोड़े ला। देख, 50 टका के सेब अइलो, समझल? 50 टका के अनार, 50 टका के केला, 50 टका के खीरा, 50 टका के डलवा, 50 टका के बीन। जोड़ है कते हेले? आ उ उल्टा हमरे खर्चा छै, गाड़ी में तेल देलियै 100 टका। खा लागी कतेक कतेक ले ले छौ? वएह 50 टका कते पाभर पाभर सब होते। तो हमरा बुद्धि सिखबै छौ? सेब 50 टका पौआ छै। तबे कते छै रे? अखनी अखनी परब के सब फल उल सब महंगा हो गेल। भटर भटर करे छै, जकरा मर्जी से पूछवा ले। बेजीक बाजार देखा, वहाँ जो कही देतो ने कि 50 टका पौआ पर सेब नहीं छै तो हम्मे पैसा देबे ओकर, समझला? पूछवा ले, जकरा मर्जी से पूछवावे के छौ। तुरंते हमे पूछि ले छियै। ए या जल्दी से। तो कथी झूठ बोले छो? कोन चीज झूठ बोले छियै रे? हैं, कोन चीज झूठ बोले छियै? 100 टका किलो सेब, 80 टका किलो अनार, 30 रुपया दर्जन केला। हैं? के कहलको तोरा सब रे? हैं, और की सबूत छौ तोरा सनी पास? की सबूत छौ तोरा सनी पास? हमे ने बतबै छियै। आइ बर पूजा छिकै ने, बोलो हाँ। हाँ छै के की भए गेलै? एकरो बाप मिललो रहा बाजारो में। मिलत रहे। दोनों के साथ सौदा किनले ने छो? हाँ, ब, ब, के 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 के, के किनले छियै। और की दोनों ना खाय दोकान में सौदा किनले छो? तोरा बापक 200 टका में सौदा भए गेलै। तो ही बतबो, तोरा 500 केना खर्चा भए गेलो? बाप रे, ई तऽ पूरा नस पकड़ि लेलकै। ए ए ए, भाग भाग, जो, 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 बेटा, ई नहि बेटा, एते लफड़ा कथी करे छै? दोनों ना आपस में आधा आधा पैसा बांट लेबै। अते लफड़ा नहीं करथियो तो पैसा देथियो थोड़े। चियर बड़ा बड़ा पाकल छै। लाबो हमर हिस्सा। अच्छा अच्छा, दै छियो दै छियो, चिलर मारा। अले। हाँ, की हलो ना? आ तोरा सनी भूत उतारले छोड़बो से? नमस्कार भैया। तब भैया, हमरो ई चैनल पर बहुत दिन के बाद ई वीडियो आबि रहल छौ। थोड़ा कुछ प्रॉब्लम रहे तऽ एहि लिए हमे सनी थोड़ा घरेलू वीडियो बहुत कम बना रही हूँ। तऽ आब वीडियो बनाना चालू करी देने छियै तोरे सनीक अंदाज में, बिल्कुल घरेलू अंदाज में। तऽ सिर्फ तोरा सबके थोड़ा सा सपोर्ट चाहिए ताकि हमे बढ़िया से बढ़िया वीडियो तोरा सबके आनते रहिए। और तऽ आर कुछ कहल चाहमे रे? हाँ। की? वीडियो के शेयर कर दियो और लाइक कर दियो। हाँ, उल्टे पुल्टे बोली दै छै। चलो ठीक छै, चैनल के सब्सक्राइबो करी लियो। ठीक छै, धन्यवाद।